दैया गे दैया गे दुलारी गो बाबू की भेलो गो हाँ गो बेटी की भेलो देखी सब किछु एलै एलै आ फेक दन छै किताब तिताब अखनिए एलै नहि टांग हाथ धोलकै देखै छी जेना लेढ़ले सेढ़ले छै की भेलो हाँ खा पी लेती भात खेली नहि खेलही अखन रे देखियौ अखनिए एलैए इसकुलसँ 4 बजि गेलै 5 बजल जाइ छै हे बाबा एलही तू खा पी लेती काम धंधा कर दीदी की भेलो तोरा मना करै छी गे कखनी साना होइ छौ गौ बाबू गो छोड़ी के की भए गेलै हे गे दाइ की भेलो की भेलो कथी लाना होइ छौ स्कूल से आबैत रहियो ना हँ गो कोई कहते न देलको किछो गे सुनै ने कहै छौ स्कूल से आबै छलियै ने हँ एकदम कपार तपार चक्कर दिअ लगलै बुझलियै आ मोन तऽ एकदम पूरा एकदम उल्टी करैके आ माँ आबि के कहब खट्टा खायके बहुते मोन होइ छै गै छौड़ी के केना भए गेलै आँय आ चमकबात लगै छै कहै छै खट्टा खायके मन होइए एकोटा काम नहि केलकै नहि खाइ छै काल्हि लटि कऽ देखी सुखि कऽ हवा भए गेलै देहमे किछो नहि छै आ हम ओते ध्यान नहि दै छियै कहै छियै अपन धिया पुता छै छौड़ी शहरमे जाइ छै इसकुल आबै छै खाइ छै पियै छै खेलाइ छै ई तऽ साफ कखन अनमना कऽ पड़ि रहलैए हँ की होइ छै नहि होइ छै एकरा तरे तरे थाहे ने हमरा भेटैए की कहब हम सासु से भागल हम की करबै ने ओ आबैत रहै तऽ उल्टी उल्टी होइके मन खट्टा खायके सबसँ बेसी मन होइ छै खट्टो खायके मन होइ छौ भात दाना तब 2 दिनसँ भात काढ़ै छै आ नहि खाइ छै हँ गै दाइ हे गै हे गौ बाप गौ की भए गेलै हँ केना कऽ की करबै हमे हँ गै दैया गै गै आनो दिना होइत रहो ना नहि माँ नहि छलै गौ बाबू हमर गै दुलारी गै बेटीके मुँह कान सुखि गेलै गौ बाबू गौ ककरा कहबै गौ गौ की करबै हम तऽ कहै छियै जे काम धन्धा केना हेतै खा पी कऽ आइ आइ मलुआ गेलै साफे सुखि गेलै देहमे कुछो नहि छै दै छियै लड़बड़ करै छै आ कतऽ गेल छै ओहो छौड़ा नहि छै गाम घरमे नहि बुढ़बा छै कतऽ कहाँ छै नहि पता माँ गे? छै सब हँ देखली रे तोरी की भेलै छोड़ी के गे? रौ बा रौ छौड़ी कथी लेना ढंस केने छी सब किछो अनुचित लगै छौ सुनिए कऽ रौ बा हे तेरी के गेलियो जे माय ओहिठिना हँ से बाप रे बाप लड़का छै बड़ी नीक एह तेरी के एकदम लड़का भी एक नंबर आ घर दुआर इंजीनियरिंग पढ़ि रहल छै एवरीए फाइनल हेतै ओकरा घरो एकदम बड़ो बहुत बढ़िया लड़का छै बौआ रे क्या ले कोनो भाले ताहि दुआरे कहलियै आ दैयो पढ़ल लिखल छै हँ तऽ दैयो पढ़ल लिखल छै तऽ पढ़ल लिखल के पढ़ले लिखल ने होना चाही पूरा फर्स्ट क्लास घर द्वार सारा चीज एकदम व्यवस्था छै एकदम ओहिमे एको रत्ती कमी नहि छै की भेलै छोड़ी के दादी एलै स्कूल से दैया? सब किछु फेक देलकै की भेलो दया के की भेलो गो नहि जे की भेलो? लोर मनवे आँय? गेल छै बोखार लगलो गे ए, बोखारो कहाँ छै कहाँ छै बोखार खेलकै पिलकै या नहि देखै छी की भेलै की भेलै भैया किया नहि गेलियै ई छोड़ी स्कूल से कहै छै एलै किताब किताब फेंक देने छै ओना खेबो पीबो हे नहि तोरा केलकै। लेकिन कान बात नहि दै छै एकरा हे कहतै किछो तब ने जर बोखार से मरै छै सौंस देखऽ तऽ कोनो दशा छै पढ़ै मे छ ए एकटा से तऽ बेटी छै घरोमे हमरा हम देखै छियै आ एकरा भाइयो बेसी काम ओहन धंधा छै। नहि करऽ दै छै पढ़ै मे एकरा से टॉप एकोटा लड़की नहि छै स्कूल मे। एकोटा काम नहि करऽ दै छै हमही करै की छी कहबो बा लड़का जे एकर एकर जोड़ा नहि छै स्कूल मे हे तऽ हमहूँ हेरो जे जे भी प्रश्न एकरा कए दै छै ने मास्टर तोहर घर तऽ ओहि टोल मे तऽ ने बारे ओहि टोल मे छै ओहि हमहूँ तऽ नाम साथी छौ तोहर। राम खेलन ए राम खेलन हँ हँ संगे पढ़ै छियै हमरो के बुझी ने हमरा नहि, चिन्है तोहर छै बुढ़वा से हमरो के खूब जान पहचान हे नहि हम अपना आरके एके क्लास मे पढ़ै छियै ने नहि, अपना आरके पढ़ै पढ़ै छियै लिखै ने एके क्लास मे पढ़ै लिखै मे कमी नहि छै ओहू एकरा बराबर मे तऽ हम जीरो छियै हम तऽ बड़ मुश्किल एकरे से पूछैत रहै छियै बहुत बार हँ सहिए बात छै पढ़ैमे लेकिन सब बहे किछु मे छै एकदम टैलेंट कहलियै अबरियो बियाह कए देबै एकर से मानऽ पड़तौ लड़का छै घर बर एकदम टंच इंजीनियर लड़का है लेकिन बियाह करे लए भागल जाइ छै अखनी खाय खेलाय के से नहि छै उमर छै बरू। हमरो बुढ़वा छै ने पौरके से लड़की ताकै छै हम कहलियै बाबू तू भरम मे बौआइ छी अपना पसंद से लड़की करबै पढ़ै लिखै छियै बढ़िया जगह पर पहुंच जेबै अपन मंजिल पर पहुंच जेबै अपना पैर पर खड़ा भए जेबै तब जा करके बियाह करबै नहि तऽ तू तऽ छोड़ा न छी बेटा छी ए तऽ बेटियो के ने ओते अधिकार बेटी छै पर अखनी देखी उमेर भी 20 बरस पुगि गेल छै हँ 20 बरस से कम तऽ बियाह नहि छै नहि। उमेर 20 बरस पी गेल छै तऽ चाहै छियै जे आब बाप से बूढ़ करबारी तऽ हमही छियै। हँ। तऽ आब बियाहो शादी क्या दिअ कर लेकिन काम नहीं तमाम भए जेतै। ले जे मन हेतै, लेकिन अखन बियाह पर ध्यान नहि दे, पढ़ै लिखै मे बड़ी नहि टैलेंट रे, छै। एहन घर पर भेटबे ने करतै। हे सौदा दुआरे। कहै छै अपना लग झक सामान रहतौ, तोहर बेटी कोनो देखै ले दब छौ। तब नहि छै, ताहि दुआरे तऽ कहलियै जे अबरी क्या देतियै ने कने माथा पर से बोझ मेजबान हटि साहब टाइम देने रहै छै। परसू एतै, परसू एतै, परसू परसुका भोर के टाइम छलै। ए, भोरे के जेतै अपन खेते। तोहर बहिन अखनी नहि भेल छौ शादी करे वाला भैया, बात बुझली? क्या अखनी देबै? नहि नहि छै, जान नहि छै आइ काल्हि देख। ओहो कहलकै हम पढ़ा लेबै। पढ़तै ने तऽ पढ़बो करतै, आ बियाह शादी के ले लेबो, जाइ छी। हटि जेतै। चाय ता पी ने लेतौ। नहि पीबै, हमहूँ जाइ छलियै एहि टोल एलियै, हमर एकटा छागर हरा गेलै। ए काल्हि सब बेपाता छै, अखनी एलियै भेटल? नहि भेटलै, ताकिते छै। ले ताकी ताकी। नहि कोनो आब अंठिया जा घुरिया चाय ता पी लिअ तब। नहि अंठिया छागर नहि भाँज कभी छै। नहि, हम नहि देखलियै, हम तऽ अपने ने घर मे रहियै तऽ आ हम की कोना कहब? रहै गाँवे मे सब बेपाता भए गेलै। देख ले। आ की कोइ मारि के खा गेलै। से लोडो जाइ छै कते। की भेलै, कथी भेलै? तऽ अते दिन से तऽ कहबो ने करै छै जे हमरा बोखार लगैए कि ज्वर लगैए की है, तऽ दबाइयो करा दैतियै ने। करा दिन फर्स्ट आइ हमहूँ पुछलियै, अनुमाने आ गेलै आइ। कह ने गे, कथी कथी भेलै से? कोइ लड़ाइ तड़ाइ केलकै स्कूलमे गे तऽ? छौड़ी के दोसरे भावना बजलै, हमरा तऽ चिन्ता। की भेल छै से? गो बाबू भेल छै की से? केना कऽ कहबो, कहले ने जाइ छै हमरा। तऽ कहबी नहि तऽ ओकरा फेर डॉक्टरो के ने कहऽ पड़तै, दबाइ ने लाबऽ पड़तै। एकोटा दाना पानि नहि खाइ छै छौड़ी, किछो नहि खाइ छै। तऽ नहि खाइ छै तऽ गैस तैस ने बनबै छै, जेम के शीशी लाबि दै छै, पीतियै दू चारि दिन। से हमरा कहै छै तऽ हम ओ बातके नहि दै छियै नजर। अखनी एलै कहै छै हम उल्टी भेलै, अन्धौन एते कऽ कऽ पानिए टा बकरलकै। आ तब की कहै छै, हम हरदम खट्टे खाइ छी, अचार खाइ छी, बोरि खाइ छी, अन्धौन अचार खाइ छी, घरमे एकोटा नहि रहऽ देने छै। अखनी गेलियै की डिब्बा। होइ छै ओ खेला से से? की होइ छै आब हम की कहबो? तऽ कहबी नहि तऽ हेतै केना? कहबी नहि तऽ हेतै केना? जुलुम भए जेतौ गो बाप। कह ने कि की भेलै की? केना कऽ कहबो रे, मुँह से कह ने। निकलबे ने करै छै। कहबी नहि तऽ हेतै केना? कह ने तू जल्दी गे। ओकरा अथी भए गेलै। बच्चा बच्चा तऽ भए पेट मे गेलै। गै? हँ, पेट मे बच्चा। अरे बाप रे बाप गे, मन तऽ होइ छै कि तोरा दबिया लए कऽ काटि दी। हम तोरा दबिया लए कऽ काटि दी। आब हे, स्कूल जेबो। माय ककर है? माय ककर है? छै माय है छै ककर? बेटी के से बुझै छी पहिले होइ तू। छै ने बेटीके, आब हम की करबै? जेबै बाद स्कूल जेबै हम। स्कूल जेबै आ नहि जेबै? स्कूल घरमे जेबै तऽ आ हम नहि जेबै? ओते सहचैत कए कऽ गे राखै छियै। तोरा जे एना हो तऽ तोरा पहिने नहि बदलना चाही हैं? ला हे गे जोरी ला, हमही फांसी लटक के मर जाए। जोरी ला ना, हमही मर जेबै फांसी लटक के, हमही मर जेबै फांसी लटक के। सब प्रतिष्ठा हमर एके कथी लए जन्मली? मरि जेती तऽ नहि हेतियो हैं? हमरो गाममे इज्जत प्रतिष्ठा छै कि नहि छै हैं? दिमाग खराब कए के छोड़ि देली तू। तू दिमाग खराब कए के छोड़ि देली। लेकिन के ने तू पहिले कहली हमरा आँय जे मेजबान के डेट देने छियै, ओ मेजबान जे एतै तऽ की जवाब करबै हम ओकरा? हमरो प्रतिष्ठा छै कि नहि छै? आँय? पूछी ने एकरा कि के छियै, कि कतऽ के छियै, कि की छियै, कि बोल ने के बोल ने के मन जे तोरे पीठ ना लागे थकुच दी। बजल नहि होइ छै, बजल नहि जो अखनी। अखनी तऽ अखनी तऽ दुइये तीन गोरा बुझना छी, पड़ोसिया सब बुझते और टोल में लोग बुझते। हेतो बियाह कतो अपना तऽ बियाह ने तऽ एहू लोग के इज्जत प्रतिष्ठा से मार दी। बियाह कतऽ मारबो हमरा कतऽ रे भाय, कतऽ बजतौ रे मुड़ी उठा कऽ गौ बाबू? ककरो से इज्जत प्रतिष्ठा में कम छै? बोल ने कि के छियै, कतऽ के छियै, बोल ने तू।